नमस्कार, हम भास्कर ज्योति लंदनमे हॉन्सलोसँ अहाँ सबके बीच फेरसँ एक बेर समक्ष भेल छी आ हमरा साथ आइ छथि, देख रहल छी अहाँ, दुर्गा, काली, सरस्वती, लक्ष्मी, मैथिलानीके एक पूर्ण जे छै से मैथिलानीके एकटा ग्रुप छथि। काली काली शक्ति स्वरूपा छथि, कालीके जे छै से ओहि रूपमे नहि लेल जाय। तऽ हमरा साथ जे छै से आइ पूर्ण मैथिलानीके एकटा समूह छथि जेकि लन्दनमे अलग अलग समयसँ रहि रहल छथि। हिनकर सबके अलग अलग एक्सपीरियंस छनि। हम एतऽ आयल छी अपन पीएचडी के topic caste among the Indian diaspora in the United Kingdom पर शोध करबाके लेल, लेकिन ओहोसँ इतर जे छै से आइ हम हिनका सबसँ जे छै से मिथिला मैथिलीके बारेमे विस्तारसँ गप करब। तऽ हम ई इंटरेक्शनके लेल अपना सब गोटाके जे छै से बहुत दिलसँ हार्दिक हार्दिक जे छै से अभिवादन करै छी, अभिनन्दन करै छी। धन्यवाद। तऽ सबसँ पहिने हमरा साथ छथि नूतन भाभी। हम हिनकासँ जानऽ चाहब कि अहाँ एतऽ कहिया एलहुँ, कए सालसँ छियै? हमरा तऽ एतऽ बहुत साल भऽ गेल। हम तऽ 1997मे एलहुँ, तऽ आब तऽ 22 साल करीबसँ हम एतऽ छी आओर हम एगो डॉक्टर छी बाय प्रोफेशन। अच्छा, तऽ लंदनेमे अहाँ डॉक्टर छी? हँ, लंदनके आसपास, जस्ट आउटसाइड लंदन। अच्छा, तऽ 20 सालसँ बेसीसँ एतऽ छथि। फेर हमरा साथ छथि अनु दीदी। हुनकासँ हम जानऽ चाहब कि अहाँ एतऽ कए सालसँ छी? हम एतऽ एलियै 2004मे, तऽ तो अराउंड 15 15 साल। 16, हाँ। हाँ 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 हाँ, 15 सालसँ छियै। तऽ हमर हस्बैंड एतऽ रहथिन पहिलेसँ, हम ओकर बाद एलियै। अच्छा। हाँ। अनु भाभी सेहो छथि हमरा संग। हमरा सम्बन्धमे जे छै से कन्फ्यूजन भऽ रहल यऽ, एकरा लेल हमरा जे छै से माफ करब। किनका भाभी कही, किनका दीदी कही, किनका चचा कही, एकटा हम गलती पहिनो कऽ चुकल छी, ताहि दुआरे एकरा लेल हम बहुत बहुत माफी चाहब अहाँ सबसँ। हमसब एतऽ एलियै 2006मे, तऽ लगभग 14 साल होइवला छै एहिठाम एनाइ। हम एहिठाम काज करै छियै, एकटा इन्वेस्टमेंट बैंकमे छियै। आओर IT साइडसँ छियै। अच्छा, हमरा साथ चंदा दीदी सेहो छथि। पहिने एतऽ आबैसँ पहिने हमरा चेतन भाइजीसँ सीधा गप नहि भऽ सकल रहए, तऽ बीचमे जे फैसिलिटेटरके काज केलनि से चंदा दीदी केने। तऽ चंदा दीदीके लेल हम एक बेर कहब कि जे छै से सब गोटा जरूर ताली बजाबी। चंदा दी बतेती कि ओ एतऽ कए सालसँ छथि आ की करै छथि? हम एतऽ 13 सालसँ छी। 2006 दिसम्बरमे बियाहके बाद अपन हसबैंड सङ्गे आयल छलियै। एतऽ टीचरके काज करै छी। तऽ सबगोटा एतऽ एंटरप्रेन्योर सेहो छथिन चंदा। अपन बिजनेस चलबै छथिन आ बहुत बढ़िआँ बिजनेस चलै। कोन चीजके बिजनेस? पूरा कपड़ा तपड़ा, घर के सामान सब चाही, जे चाही से अहाँ नाम लऽ दियौ, सब भेट जाइ छै। नहि, से तऽ हमरा एकटा झलक भेट गेल। हुनकर पेज के नाम नक्शी नक्काशी। अच्छा, ई की पेज फेसबुक पर छै? अच्छा, वाह। तऽ हम अपने सब गोटासँ, जे भी इंटरव्यू देख रहल छी, सब गोटासँ अनुरोध करब कि नक्काशी पेजके जरूर सब्सक्राइब करी आ यदि अहाँके यूके के कोनो प्रोडक्ट इंडियामे चाही तऽ ओ जरूर जे छै से अहाँ सबके भेट जायत। हम एकर जे छै से आशा करै छी, आकांक्षा करै छी। आर्या भाभी हमरा साथ सेहो छथि। हुनकर इंटरव्यू तऽ अहाँ सब जे छै से एक्सक्लूसिवली देखबे केलहुँ हेँ। तऽ आब हम जानऽ चाहब सब गोटासँ बारी बारीसँ, चूँकि सब गोटा एतऽ लगभग मोटा मोटी देखल जाय तऽ 15 सालसँ तऽ ऊपरसँ छी लगभग लगभग, तऽ हम जानऽ चाहब कि जेना पहिनो हम अपना सबके बीचमे गप भेलै कि एकटा एंटी कास्ट लेजिस्लेशन एतऽ अनबाके प्रयास कयल गेल छलै हेँ, तऽ की अहाँके लागैए कि यूकेमे सेहो आब कास्ट सिस्टम आबि गेल छै? एक्चुअली ई तऽ बड़ा सरप्राइजिंग क्वेश्चन छै, कियाकि इंडियामे तऽ हम बॉर्न भेल रही आ ब्रॉटअप भेल छी कोलकातामे, तऽ कोलकातामे तऽ कखनो कास्ट हमसब बुझबे नहि केलियै। तब हम मेडिसिनके लिए भोपालमे, ओतहुओ हम कास्ट एक्चुअली कखनो बुझलियै नहि। आओर तकर बाद हमर बियाह भऽ गेल आओर हम गेलहुँ पोस्ट ग्रेजुएशन करै लए दरभंगा। तऽ दरभंगामे हम अहिना कोनो मेसवाला कहलियै कि मुझे खाना दे दीजिएगा, तऽ कहलकै जे ये तो फाइलम का मेस है। तऽ that was the first time I thought कि ई फाइलम की होइ छै? फाइलम तऽ हमसब पढ़ै छियै मेडिसिनमे। तऽ हम अपन हसबैंडसँ पुछलियनि तऽ कहलखिन जे एतऽ एक्चुअली कास्टके मेस चलै छै एंड I probably कोनो गलत फाइलममे पुछलियै। तऽ that's first time जखन कि हमरा किछु लागल जे there is caste system still exist. But तकर बाद जे हम ओतऽसँ दरभंगासँ सीधा हम यूके आबि गेलियै, तऽ यूकेमे तऽ नहि। And as a doctor maybe हमसब कनि सीनियर पोस्टमे छियै अपन हॉस्पिटलमे, तऽ we don't even, मतलब रेसिज्मो हमसब नहि एक्सपीरियंस करै छियै, and that may be because we are in higher position तऽ ऑब्वियसली जे नर्सेज आओर ई सब छै ओ सब in a way are junior to us, तऽ ओ सब they can't discriminate. ओहिनो डिस्क्रिमिनेशन नहि छै, तैँ हमरा सबके ओते अपन हॉस्पिटलमे तऽ नहि बुझाइ पड़ैए, even in terms of colour आओर रेस। तऽ हमरा तऽ actually surprising that you are asking ई क्वेश्चन। नहि, क्वेश्चन तऽ पुछबाके कारण ई छलै कि बिल एलै, बिल एलै, भऽ सकै छै किछु मतलब लॉबी ग्रुप ओ बिल आनने हेतै, लेकिन बिल एलै तऽ ओकरा पर फेर जे छै से चर्चो भऽ रहल छै, एतऽसँ लऽ कऽ भारत तक चर्चा भऽ रहल छै। तऽ अहाँके एक्सपीरियंससँ हम जानऽ चाहब कि की एहन तरहके बिलके जरूरत छै सचमे? I mean, हमर एक्सपीरियंसमे तऽ जेना कहलहुँ जे हमरा तऽ दरभंगेमे कनि लागल, and that too just because ओ ओतऽ छै, ओ एक्जिस्टेंट। ओना तऽ नहि, पेशेंट चाहे कोलीग्समे तऽ हमरा नहि कखनो लागल, बट जस्ट एज I मतलब एगो इंस्टेंस जे कहलहुँ से I don't think so, but बाकी I don't know बाकी सबके। अहूँ सब अलग अलग जगह पर काज कऽ रहल छी, अहाँ सबके की एक्सपीरियंस है कास्टके लऽ कऽ? हम जखन एतऽ आयल रहियै 2004मे, हमर हस्बैंड ओहिसँ पहिलेसँ एतऽ रहथिन। हुनकर पढ़ाइ लिखाइ सब यूक्रेनमे केने छथिन, तऽ हुनकर एकटा फ्रेंड छथिन, ओहो मुस्लिम छथिन, तनवीर भैया, ओ हुनका साथमे रहैत रहथिन। तो जेना अपना सबके बिहारमे मुस्लिम मतलब काफी एकर रहै छै, लेकिन हमसब, हमर हस्बैंड तनवीर भैया, हुनकर वाइफ रहै, ओ यूक्रेनके लड़की रहै। आओर हम जखन शादी कऽ के एलियै तऽ हमर सबके बड़ सावित्री जे पूजा होइ छै, ओहिमे सबटा जे छै हेल्प जे छै ओ भैया केने रहथिन। तो हमरा तऽ कहियो ई एक्सपीरियंस नहि भेलै। इनफैक्ट हम गाम, हम हर्री गामसँ छियै, तऽ हमर मैयाके हम हुनको तखनसँ देखने छियै कि हमर दीदीके बियाह रहै, तऽ जे आयल रहै, हमर सब जे गाड़ीसँ हमसब आयल रहियै, ओ मुस्लिम रहै। तऽ घरमे जेना कहै छै कि सेम प्लेटमे नहि दै छै, पानि नहि दै छै, तऽ हमर मैया कहलखिन, किया, ओहो तऽ इंसान छै ने, किया नहि पीतै ओहिमे? दियौ पानि, दियौ चाय दियौ। तऽ हमसब, अहाँ यूके के कह रहल छियै या हम बिहारके गामके कहि रहल छियै? आ यूके मे तऽ खैर हम कहियो नहि ई फील केलियै। एतऽ तऽ हमरा कहियो पते नहि छै कि हिन्दू, मुस्लिम, सिख या कास्ट, छोट जात या ब्राह्मण छियै, कैस्ट छियै, बनिया छियै, से हमरा सब कहियो एक्सपीरियंस नहि केलियै एतऽ। अहाँके कोनो एक्सपीरियंस एहि विषयमे कास्टके लऽ कऽ? कास्टके लऽ कऽ यूकेमे तऽ कहियो नहि भेल। I mean, बहुत कम्पनीमे काज केने छियै एहिठाम, या फिर जे लोकल कम्युनिटीमे रहै छियै, अपन सबके मैथिल परिवार तऽ टच वुड, अपन मतलब एहन परिवार कोइ परिवार नहि छै। तकर बाद हमसब पिनरमे रहै छी, जेकि बहुत मतलब इंडियन एरिया छै, ओहिठाम बहुत इंडियन रहै छै। ओहूठाम हम कहियो नहि देखलियै कि लोग हमरा पूछैत हैत, अहाँ कोन कास्टके छी। लोग एहिमे खुश भऽ जाइ छै कि इंडियाके छै। इंडियाके छै। तऽ एहिठाम कास्ट छैहे नहि, इंडियाके छै, वएह बड़का बात भऽ गेलै। आब इंडियाके अहाँ हिन्दू छै कि मुसलमान छै सेहो नहि पूछै छै, बस इंडियाके छै, वएह बहुत पैघ चीज छै। तऽ अहाँ सबके सबके एक्सपीरियंस लगभग लगभग इएह रहल यऽ कि एतऽ कास्ट नहि छै। तऽ ऑब्वियसली यदि कास्ट नहि छै तऽ अहाँ सबके इएह ओपिनियन हैत कि कास्ट लेजिस्लेशन बिलोके जरूरत नहि हेतै। यदि एहि विषय पर यदि किछु पर्सनल ओपिनियन दै लए चाहै छी तऽ स्वागत अछि। नहि। हँ, तऽ हम फेर इएह एक बेर अहाँ सबके फेरसँ कहऽ चाहब कि जेना इण्डियामे की होइ छै कि वोटिंग इलेक्शनके समयमे कास्ट लाइन्स पर होइ छै ऑब्वियसली सब जगह। 2015के जे इलेक्शन भेल छलै हेँ यूकेमे, ओहोमे जे छै से कास्टके बार बार जे छै से प्रोवोक कयल गेल रहै, बार बार जे छै से कास्टके नाम लेल गेल रहै। किछु एरियाजमे जेना एखनो तक इंडियन जे छै से एम पी सब छेबे करथि, ऋषि सोनक छथि, प्रीति पटेल छथि, तऽ किछु एरियाजमे जे छै से विशेष रूपसँ एक पर्टिकुलर कास्टके टिकट देल गेलै आ ओ कास्टके जे छै से बार बार जे छै से ओकरा उभारलो गेलै कि ई फलाना कास्टसँ छथि, ताहि दुआरे हिनका फेवरमे वोट करू। तऽ अहाँ सबके पर्सनल एक्सपीरियंस ई मामलामे की यऽ कि कहियो इलेक्टोरल कैम्पेनिंगमे अहाँ सब कास्ट देखलियै यूकेमे? सब जे गप भऽ रहल छै से यूके के पर्सपेक्टिवसँ भऽ रहल छै। हम तऽ नहि देखलियै या हम तऽ देखै छियै कि हँ, की की फैसिलिटी प्रोवाइड कऽ रहल, मतलब की प्रोमिसेस की कऽ रहल छथिन। जेना चाइल्ड केयर, जेना एखन लिब डेम कहै छै कि 35 आवर्सके चाइल्ड केयर फ्री कऽ देबै, तऽ जते वर्किंग मॉम छै या कोनो तरहके मम्मी, ओ ओकरा प्रेफर करतै। तऽ सब मम्मी क्लब में इएह छै कि वोट करो, लिब डेम को करो। तऽ हमसब ओ देखै छियै मेन फैसिलिटी। हँ, सिमिलरली हम देखै छियै जे एनएचएस लग की कऽ रहल यऽ, हमर एनएचएस के कोई सपोर्ट कऽ रहल यऽ। हँ, तऽ टैक्स के कम कऽ रहल अछि, से हमसब बहुत देखै छियै। तऽ बिल्कुल, मतलब जे इलेक्टोरलके जे इलेक्ट्रो मतलब इलेक्टोरल पॉलिटिक्सके जे मेन एजेंडा छै, जे एतऽ देखल जा रहल छै, से ई देखल जा रहल छै कि की बेनिफिट्स जे छै से आबैवला समयमे, चाहे ओ कंजर्वेटिव टोरीज होय या जे छै से लेबर पार्टी होय। से करै लए जा रहल छै हिनका सब लए। ठीक छै, तऽ मोटा मोटी इएह डिस्कशनसँ इएह मतलब जे छै से कन्क्लूजनपर पहुँचलहुँ कि कास्ट जे छै से कोनो मेजर रोल नहि प्ले करै छै। हँ, कतहु इक्का दुक्का यदि कोनो केस भऽ रहल छै तऽ ओकरा लेल जे एक्जिस्टिंग लॉ छै से सफिशियंट होबाक चाही। तऽ अजुका इंटरव्यूके मुख्य मकसद जे छै से अहाँ सबसँ मिथिला मैथिलीके बारेमे जे छै से गप करब। तऽ हमरा तऽ ई जानकारी छैहे कि अहाँसब जे छै से मिथिला कल्चरल सोसाइटी यू के सँ सब अलग अलग भूमिकामे अलग अलग रोलमे छी, जुड़ल छी। तऽ हम अहाँ सबसँ जानऽ चाहब कि मिथिलामे कहियो गार्गी भेली, मिथिलामे कहियो जे छै से एकसँ बढ़िकऽ एक विदुषी भेली जे राजा जनकके दरबारमे जे छै से डिबेट करैत छलीह हँ अलग अलग भूमिकामे। तऽ लेकिन जे छै से एखनके जे मिथिलाके स्थिति छै ओहिमे कतहु ने कतहु पेट्रियार्की छै, कतहु ने कतहु वीमेनके जे छै से ओ रोल नहि देल जा रहल छै, पर्दा प्रथा छै, 20 तरहके चीज छै जेकि पेट्रियार्कीके एकटा जे छै से कम्पोनेंट होइ छै। लेकिन अहाँसब एतऽ वर्किंग वीमेन छी, इण्डियासँ ऑलरेडी, मिथिलासँ ऑलरेडी यू के मे आबिकऽ सेटल भेल छी, अलग अलग जे छै से काज कऽ रहल छी, एकरा लेल तऽ सबसँ पहिने साधुवाद। लेकिन अहाँ जे छै से ओतऽ मैथिलानी सबके लेल की सन्देश दै लए चाहबै? I mean general तऽ इएह कि वुमेन एम्पावरमेंट, तऽ अपन पढ़ू लिखू, अपन पैर पर खड़ा हो, अहाँ इंडिपेंडेंट रहब तऽ तखने अहाँ अपनोके मतलब अपनो देख सकै छी, अपन बच्चोके अहाँ देख सकै छी। तऽ सएह कहब, वुमेन एम्पावरमेंट। आब ई हम यंगर जेनरेशन छोट सबसँ। नहि दीदी ठीक कहलखिन, विमेन एम्पावरमेंटके आइ काल्हि सब जगह बहुत फोकस छै। अहाँ कोनो ऑफिसमे चलि जाउ, कतहु चलि जाउ, तऽ ओहिमे हमसब बहुत एक्स्ट्रा एनर्जी दऽ रहल छियै कि सब अपन अपन, जेना दीदी कहलखिन हँ, पाँव पर ठाढ़ भऽ जाय, सेल्फ कॉन्फिडेंस आ जाइ छै, से सब बहुत पैघ चीज छै। आ हम एकटा चीज आओर कहबै, अपन कल्चरके नहि छोड़ियौ एकदम। मतलब जे सब छै ने अपन छोट मोट चीज छै मिथिलाके, ओकरा नहि छोड़बै ने तऽ ओ बहुत नीक लागत। अहाँ ओकरा जे कनि कनि करबै। ओहि दिन मम्मी संगे हम छठिके प्रसादी बना रहल छलियै आ शारदा सिन्हा जीके गाना चलि गेलै, ओ पहिले पहिल जे छठि हम केलियै, भट भट कानऽ लगलियै हमसब, कियाकि सब साल हमरा सबके नहि भेटै छै छठि देखनाइ। तऽ हम एते कानलियै कि तुम इस बार यहाँ, मम्मीके कहलियै कि तू एहिबेर एतऽ छी तऽ हमसब कऽ रहल छियौ, लेकिन सब साल हमसब कते कानै छियै एहि लए। तऽ ओ अपन कल्चरके नहि छोड़ैके, मतलब अपन जतौ अहाँ छियै। हम देखै छियै आइ काल्हि दिल्लीमे भेँट करै छियै मैथिल लोकसँ या कतहु, तऽ हुनका सबके लगै छै कि हम मैथिली नहि बजलहुँ तऽ हमसब एडवांस भऽ गेलियै। अपन लैंग्वेज मैथिल जे छै बहुत कम बाजै छै। बंगाली सबके देखै छियै, ओ भेँट करतै कहियो तऽ ओ अपना लैंग्वेजमे गप करतै, लेकिन मैथिल सब ने कनि हेजिटेट करै छै, ओ जल्दी मैथिलीमे अहाँसँ गप नहि करतै। या अगर ओकरासँ अहाँ पुछबो करबै आप कहाँ से हो, तऽ ओ बिहारसँ नहि कहतै, लखनऊ, दिल्ली, बम्बई, इम्हर उम्हर कहतै, लेकिन बिहार नाम नहि लेतै जल्दीसँ ओ। अगर फेर पता लगतै सामने वाला छै, धीरे से कहि देतै हाँ छियै, लेकिन बहुत हेजिटेट करै छै ई चीजके कहऽके लेल। तऽ ई पता नहि किया छै इतना मैथिल सबमे, बट मैथिली कते सुन्दर लैंग्वेज छै। हम तो अपन एतऽ आबिके, यूके मे आबिके मैथिली सिखलियै, एहिसँ पहिले हम कहियो मैथिली नहि बाजैत रहियै। आ हम खरना, हम चाचीके ओहिसँ खरना हम पहिल बेर एतऽ देखलियै, हम खरना नहि देखने रहियै छठके। तऽ हमसब यूके आबिके हमसब बेसी ब्लेस्ड छियै कि अपन लैंग्वेजो सीख रहल छियै आ अपन बहुत कल्चरके बहुत चीज देख रहल छियै एतऽ आबिके। वी आर रियली ब्लेस्ड एहि मामलामे। तऽ आशा अछि मैथिल सब अहाँ सब सुनि रहल हैब, कनिटा लाजो लागल हैत अहाँ सबके कि अहाँ सब जे छै से बिहारमे, मिथिलामे आ दिल्लीमे रहिकऽ जे छै से मैथिली बाजैमे लाज लगैए। मैथिली जे छै से अष्टम अनुसूचीके भाषा छै, 22टा भाषामे से एकटा भाषा छै जकरा संविधानमे जगह भेटलैए, तैयो लाज लगैए। ठीके कहने छलियै ओ जे बंगाली जे छै से हमेशा बंगलामे बाजै छै, उड़िया सब जे छै से उड़ीसा सब अपन उड़ियामे बाजै छै। अहाँके भाषा संविधानके भाषा अछि, तैयो अहाँ सबके जे छै से लाज लगैए। ई देखियौ, यूकेमे, लन्दनमे अपन भाषा बाजिकऽ हिनका सबके जे छै से एतबा गर्व भऽ रहल छनि। ई सब जे छै से यूकेमे आबिकऽ भाषा सिखलखिन हेँ, ओतऽ नहि बजैत रहथिन आ एतऽ आबिकऽ सिखलखिन हेँ, तहन जे छै से एतऽ यूके मतलब यूकेमे जे छै से मैथिली बाजि रहल छथिन। अच्छा, हम अहाँ सबसँ जानऽ चाहब कि एखन कनिये दिनमे जे छै से सामा चकेबाके पाबनि होइवला छै। अहाँ सबके पता यऽ सामा चकेबा? सबगोटे आब पता छै? मतलब देखियौ, मतलब इएह अवेयरनेस होइ छै कि जखन अहाँ बाहर चलि जाइ छी घरसँ, तखन जे छै से अहाँके अपन कला संस्कृति, अपन जे छै से पाबनि तिहारके याद अबैए। तऽ ओकरा जीवित रखबाके जरूरत छै। तऽ अहाँ सब एतऽ सामा चकेबा करै छी या करैके एहिबेर जे छै से कोनो प्रोग्राम? खाली जानै छियै। नहि, हमसब करै नहि छियै, लेकिन जखन भरदुतिया करै छी हमसब। जखन छठिके चलि रहल छलै काज, तऽ हमर मम्मी कहलखिन कि आइएसँ सामा शुरू छौ। तऽ हम कहलियै अविनाशके अहिना कि अपना सबके ने मिथिला कल्चर सोसाइटीमे एक दिन शामोके गैदरिंग कऽ लेबै हमसब आ हमसब बनाके मिट्टीसँ एहिठाम तऽ बहुत होइ छै पॉटरी वर्क आ बच्चा सबके देखेबै कि नहि ई सब छै ई छै चुल चुगला छौ आ ई you छौ ने तऽ ओहो सब सीख जेतै तऽ हमसब ओहू पर काज करबै। आओर एतऽ हमर सब पहिले हम अपन मम्मीके या हम अपन मदर इन लॉ के माँके फोनके वेट करैत रहियै कि त्योहार सब बतेथिन। अखन देवउठान एकादशी रहे काल्हि, से हमरा मतलब केकरो बतबऽके जरूरत नहि छै, पहिले पता रहै। हम पापाके कहलियै कि देवउठान एकादशी है, तऽ हमरा पापा कहलखिन कि तुम तो यूके में रह के सब जान रही हो। तो से हमसब लागि रहल छै यूके में सही जगह पे छियै, सही एटमॉस्फेयर में छियै। आ हमसब तऽ घरोमे अब हमर तऽ बड़की बेटियो जे छै खुशियो बहुत मैथिली बुझै छै, मिष्टियो बुझै छै, हिन्दी इंग्लिशे बाजै छै लेकिन बुझै छै। तो हम और रितेश तो अखन बहुत बेसिए मैथिलीमे आपसमे दुनू गप करऽ लगलियै, जेकि पहिले हम हिन्दी से नीचा बाते नहि करैत रहियै। तो से तऽ ठीक छै, सामा चकेबा तऽ अहाँसब नहि मना रहल छी। हम कोनो एक गोटासँ विवरण चाहब कि साल भरिमे अहाँसब कोन कोन पाबनि तिहार एतऽ मनबै छी? हँ हँ, ओ तऽ हमसब तऽ शुरू होइ छी संक्रान्ति, तब हमर सबके मकर संक्रान्तिमे जेनरली एगो छोट ए जी एम होइ छै मिथिला कल्चरलके, तऽ हमसब ट्राइ करै छियै जे ओकरे आसपास करी, जाहिसँ कि हमसब मकर संक्रान्ति करी। आओर आर्या तऽ हँ नहि, आओर कनि बगिया सब आर्या जरूर बनाबै छथिन, आ तिल तऽ भेटे जाइ छै, बट कनिटा हमसब अपन बचपनके से करै छियै। तकर बाद सरस्वती पूजा, ऑल्दो कनि बंगाली मगर अपनामे तऽ गलिए गलीमे होइ छै अपना। हँ, तऽ हमसब ओहिमे जरूर बुनिया आओर से सेवइ, हँ, अबेर। हँ, तकर बाद तऽ हमसब सब पर्व, तकर बाद हमसब होली तऽ ऑल इंडिया, तकर बाद हमसब हँ बट सावित्री, हँ बरसाइत। आर्या जी के घर में बट के वृक्षो छै। अरे हिनका ओहिठाम तऽ तिलकोरा के पात सेहो छै, हमरा पता चलल। तऽ हमसब सब जेनरली आर्ये ओतऽ धमकै छियै। तकर बाद फेर हमर सबके मिथिला कल्चरल का एनुअल जनरल मीटिंगो होइए, तऽ ओहिमे तऽ हमसब सब मिलकऽ। तकर बाद आब हम अनुरतिके दै छी कनि, अनुरति चुप बैसल छथिन। गणेश पूजा सेहो होइ छै। अपनामे नहि होइ छै। नहि, कोनो संस्कृतिके अपना सकै छी, लेकिन अपन सबके जे छै परम्परा ओकरो नहि बिसरना चाही, से बात छै। हँ, गणेश चतुर्थी, सबटा त्योहार। बरसाइत के बाद मेनली गणेश चतुर्थीए पड़ै छै। आ तऽ जे चन्दा भाभी सब अपना घरमे बहुत भव्य तरीकासँ करै छथिन। आ तकर बाद अपन सबके तऽ शुरू भऽ जाइ छै, दुर्गा पूजा भेल, तकर बाद करवा चौथो हमसब किछु किछु लोक करै छियै, किया छोड़ब किछो, हमसब सेहो कऽ लै छी। तकर बाद तऽ अपन दिवाली आबि गेल, छठि आबि गेल। किछु किछु लोक चौड़चन सेहो करै छथिन। हँ, तऽ किछु बाजू। हम अपन सासके देखने छी चौड़चन करैत। ओ हुनकर बड्ड मन अछि जे हम एक साल से चौड़चन सेहो उठा लिअ। तऽ देखै छी कोना पार लगतै, लेकिन कोशिशमे छी। हमसब जरूर मदद करब। चौड़चन में दही या खीर बनै छै। अच्छा, अब हमसब खाय ला आबि जायब, उपास अहाँ कऽ लेब। ब्राह्मण भोजन से भऽ जायत, अहाँ सबके अयला से ब्राह्मण भोजन सेहो भऽ जायत। अच्छा, एखन एतबा जाइत सब पर गप भऽ रहल रहै। हम कनी देर पहिने अहाँसँ गप भऽ रहल रहै कि अहाँ बड़ नीक झिझिया आरो डोमकच सेहो गाबै छी। हँ हँ, तऽ ओना जे छै से कए बेर जे छै से ई आरोप लागै छै जे मैथिल सब जे होइ छै से एकटा पर्टिकुलर जातिके होइ छै, लेकिन जखन झिझिया आ डोमकचके गप करै छी तऽ ओ जे छै से मैथिलीमे अलग अलग संस्कृति, अलग अलग परम्पराके जे छै से दर्शाबै छै। तऽ हम अहाँसँ रिक्वेस्ट करब, हमली बहुत मोस्ट हमली रिक्वेस्ट करब कि एकटा झिझिया डोमकच गीत जे छै से अहाँसब कनि गाबि सकी तऽ बड़ा बहुत नीक गाबै छथिन, तऽ अमृतिये गेथिन। प्लीज। तऽ हमरा कनि लिरिक्स ओकरा देखऽ पड़तै। या कोनो मैथिली के कोनो भी भगवती गीत। गीत गाते। हम भगवती गीत। हम पकड़ै छी। सुर में गाइए, मामी मामा वाला, मामी मामा वाला गाबि दियौ। मामी मामा वाला। सुमन कल्याणपुर वाला। अच्छा। भरि नगरी में शोर। ओकरो लिरिक्स देख लै छी। नहि, अहाँके तऽ एते यऽ दू लाइन। अरे, दू लाइन कोनो गाबि दियौ, हँ। पूरे गाबि दियौ ने, दू लाइन के नीक से गाबि दियौ। भर नगरी में शोर बउआ मामी तोहर गोर मामा चान सा भर भर नगरी में शोर, बौआ मामी तोहर गोर मामा चान सा। लहनू मामा दुनू तोहर खाली गाल बजाबे, मामी तोहर गंगा जल छौ मामा तोहर हिमालय, बौआ मौसा तोहर चोर मौसी मुँहक बड़ जोर मामा चान सा। बौआ भर नगरी में शोर, बौआ मामी तोहर गोर मामा चान सा। वाह, आब आब तऽ सचमे जे छै से फील आबि गेल कि हम जे छै से एकटा मैथिलके घरमे छी। अहाँ कोनो गीत? अरे नहि नहि, खाली गीत गाबै। हमर मम्मी बहुत सुन्दर गीत गाबै। तऽ हम निश्चित रूपसँ जे छै से आप निश्चित रूपसँ जे छै से हम रिक्वेस्ट करबनि हुनकासँ कि एकटा कोनो गीत भगवतीके। हाँ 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 हाँ। दया करू शीघ्र हे जननी, कथी ले देर केने छी। दया करू शीघ्र हे अम्बे, कथी ले देर केने छी। कनैत छी नोरसँ देखू, चरणमे सिर झुकौने छी। कनैत छी नोरसँ देखू, चरणमे सिर झुकौने छी। दया करू शीघ्र हे माता, कथी ले देर केने छी। जतेक हम पाप केने छी, तेकर हम फल भोगैत छी। जतेक हम पाप केने छी, तेकर हम फल भोगैत छी। कतऽ के लौं कोना केलहुँ, अहीं सब टा करौने छी। कतऽ के लौं कोना केलहुँ, अहीं सब टा करौने छी। घरक ई मोह मायामे अहीं सब के फसौने छी। घरक ई मोह मायामे अहीं सब के फसौने छी। अहीं के पुत्र हमहूँ छी, अम्बे के आश धेने छी। अहीं के पुत्र हमहूँ छी, मैया के आस धेने छी। दया करू शीघ्र हे जननी, कथी ले देर केने छी। धन्यवाद। वाह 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 वाह। सीरियसली, हम हम निःशब्द भऽ गेल छी। हम की कही, मतलब केहन आनन्दके अनुभूति भऽ रहल यऽ, हम एकरा जे छै से व्यक्त करैमे असमर्थ छी। आ एतबा नीक लागि रहल अछि, हम बता नहि सकै छी। सही भाइजी कहि रहल छथि कि जखन माछ जायत अन्दर तहन तऽ जे छै से आरो सुरताल जे छै से नीकसँ निकलत। निश्चित रूपसँ तऽ ई चर्चाके लेल जे छै से अहाँसभ सभगोटा एक जगह एकत्रित भेलहुँ। हमर सौभाग्य रहए कि अहाँ सबके साथ जे छै से बैसबाके मौका भेटल, एतबा चीज जानबाके मौका भेटल। अहाँ सबके दिलसँ जे छै से हम आभार प्रकट करै छी। हम बहुत आह्लादित छी। बहुत बहुत धन्यवाद अपना सभगोटाके।